भूमि राजस्व कर्मचारी के गलती के सजा दरभंगा जिला के कितका गांव के निवासी सब एखन तक भुगत रहल छथि। एको गो जमीन के सर्वे सही तरीका से नहीं भ रहल है। सारा लोकबा पता नहीं कोन नशा क क जमीन के कागज के कारोबार करे छला। पूरा सब कागज के खिचड़ी क देने है। आई जमीन ओकरा नाम पर क देने है, आई जमीन ओकरा नाम पर क देने है। एगो जमीन दू दू मौजे में देखा रहल है। कितका गांव के जनता सबके जमीन के कागज के सुधार करबा में पैर के चप्पल खिया गेल है, बैंक के बैलेंस खत्म भ गेल है, लेकिन एखन तक एको गो जमीन के सुधार नहीं भेल है। एहि पर सरकार कहै छथिन जे अपन सबके सरकारी कर्मचारी आ सरकारी अमीन के जे घरे घरे जाकर ई मामला के सुलझावा लेल, लेकिन पता नहीं जे कितका गांव के अमीन कितका गांव में है कि लंदन जाकर बैस रहल है, लंदन के जमीन के देख रहल है, कितका गांव के जमीन नहीं, ओकरा तो कोनो मतलबे नहीं छै। आ एना में जे मंत्री जी कहै छथिन हमरा वोट दिअ, तऽ हुनका वोट देतै जनता, जकरा चप्पल खिया रहल छै, पाइ लगै छै तैयो जमीन नहीं सुधार भऽ रहल छै, तऽ हुनका वोट देतै? हुनका कथी देतै से तऽ अहाँ बुझबे करै छियै।